बजेबे नहीं करे हम समझा ना तोरा सबसे ध्यान जाके देखो। गाइस अहाँ सब केना छी? I hope अहाँ सब बहुत अच्छा होब। माता जानकी जी से प्रार्थना करै छी कि सब कोई नीक होबे। और देखियो आइ हम फेर आयल छी फैमिली के साथ जानकी मंदिर। और देखियो अभी फिलहाल अभी हम सब कोई आ देखै छियै, लवलियो छै हमरा साथे साथे। ओ देखो कौन है ये, के छी तू, कतऽ आयल छी? बजेबो नहीं करे। हाँ भूख लागि गेल। हाँ बजेबो नहीं करे। मैनेजर साहब के देखियो, ई भेल हमर मैनेजर साहब, असिस्टेंट जकरा कहै छियै, बैंड पार्टी के मैनेजर भेल। कैला मुँह कान लटकल से अहाँ सब कारण बुझि नहीं सकबै। कैला कर मुँह लटकल गा? ट्रैफिक चले पकड़ लेले 300 लेलकै। कहै छलै तखन तक केना जले कथी कहै कपलेश्वर ले, ए कोन सार हमरा रोकता। लेकिन आब फंसि गेलै, गलती अपने छलै। आब एकरा ऊपर से त कर फैल देखि, कर फैल छलै। आब बहाना पर बहाना, बहाना पर बहाना। जहिया से हम लाइसेंस बनेलियै तहिया से कहियो नहीं रोकै हमरा। आब अभी अब सब चलै छी, आब जाइ छी मंदिर। आइ हो कथी कहै छै, आइ हमरो मनता छै तब पूजा लड्डू चढ़ाबऽ पड़तै। जाइ छी अब लड्डू के व्यवस्था करके लड्डू कीन के और मंदिर के भीतर चलू। गाइस फिलहाल अभी हम सब भीतर में चलि आयल छियै। देखियौ भीतर के सीन छै और पूरा चमचम करे है। ई सब देखियौ, ई सबके बैठार देखियौ, आब बैठार है एकरा सबके। तब गाइस अब आप चलू, आप भीतर में और एहिके भीतर में जाय पड़े है। भीतर में जाकर पूजा पाठ कर पड़ले। चलू तो गाइस जानकी मंदिर से चलि एलियै आब राजदेव मंदिर। देखियौ आप, देखियौ हमरा भैया के, देखियौ देखियौ कनि हँसा ना। देखिए आप खींची ना, आप खींची ना, कनि मुस्कुरा त, कनि ब्लॉग में तकै छ कि हमरा में मुस्कुरा ना हो। देखो गाइस राजदेव मंदिर में चले लिए। जय मंदिर में हमारा प्रसादी हुआ। हाँ ले ले आइयो चलिए प्रसादी चढ़बा। आज केरो वीडियो बन रहा है सुन ना, ओहि दिना के वीडियो में ओहि दिना पूजा करायल चलिए 20,000 20-25 हजार लोग देखलक वीडियो। हाँ आई फेरो देखतो ओते आदमी तोरा भाई गेलै। देखियो चल चल प्रसादी देखी गेल उ चढ़ल अथी टाइम में, लेकिन कते अथी लागैत रहे, एकदम झमटगर लागैत रहे ना। ले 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 चल जहिया पूजा होइत तहिया, अभी त नहीं लगे है। ये अभियो कते सुन लागै ना खलिए हलिया के कथी लेबै कहली ओहिए कले ला लेला जान के मंदिर। तो गाइस भ गेलै हौजा खत्म और आप जाइ छी घरे। आब ओहिमे एंजॉय करबै कनि। ऐसे सब फोटो में लागल है तखन से खूब फोटो घीचे, फोटो पर फोटो, फोटो पर फोटो घीचैत रहै। ओकरा मन में भरे फोटो सब, ई खाली फोटो घिचबे आ तुरंत देखे कि हमर फोटो केहन एलै नहि एलै। चंदन देख लियो, चंदन देखियो, अंटीना जी का ध्यान नहीं है। सिंगल सिंगल ए हम खींचे फोटो। हाँ हंसियो त मुस्कुलाइयो त कहिंगा वीडियो नहीं करी छियै। देखियो सबके पूरा फॉर्म में फोटो खिंचबे, फोटो के चेको को देख के गड़बड़ एली के पूरा सिगरेट। देखियो आप पोज, देखियो पोज। ये अपन मैथिली संस्कृति छै, गोर लागि कऽ फोटो खिचनाइ, नहि कि एना कऽ पोज देना। संस्कृति सीखो, कहै छी संस्कृति सीखे तऽ मुक्का हानू। ऐसा कोई बात होती है। आ गए हम सब श्री सीताराम श्री सीताराम। देखियो राजदेव मंदिर के कतन से हम सब अभी फिलहाल। यहाँ सब दर्शन करूँ। बंद रहो लाइट कते मारे को लाइट मारे है वो लाइट बात दोसर बोदियो में खुलल है अपनी सब बंद है। एक बार 10 एक दादी कते दादी दादी के पूछा में कते। तो गाइस पूजा खत्म भ गेलै, आब हम सब जाइ छी घर। तो गाइस चलू आब घरे एंजॉय होते, घरे की सब होते सो सब देखाब। अहाँ सब ई जगह देखने होबे, कते मस्त जगह है। और देखियो सब कोई आबै जे फोटो, खाली फोटो खाली फोटो। हमरा तो हम तो किछु अजीब अजीब लगे हमरा, खाली फोटो घिच रही सब। हम कथी करिए, हमहूँ जाइ छी खूब खिचाबै। यार कैलाकि फोटो घिचेवला से बढ़िआँ होइ कहानी। देखियो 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 तुरंते पोजीशन लागि गेलै। देखियो पोजीशन देखियो देखियो पोजीशन धऽ लेलकै। एहि जे बहुते कोइ फोटो घिचबैत रहे, आइ हमहूँ घिचा लै छी। गाइस अहाँ सबके सब जे फोटो घिचेने छी जरूर कमेंट करब हमरा ब्लॉगमे कि भाई हमहूँ फोटो घिचेने छी। बहुत फेमस ठाम ई। कैमरामैन के पोजीशन देख लियो गाइस, कते ध्यान से घिचबैत देखै छी। फेंक देबो मोबाइल है ना। देखियो गया ना गई नाक वाली जो ना होता तो नहीं जब हट हटबो कर ना। देखियो देखियो पोज देखियो देखो आपका शेर खान के पोज देखियो। जब ध्यान से फोटो खिंचाबी ना तो बकवास करी छी फोटो खिंचबे टाइम में। ठीक के भेल होता पूरा नहीं कछु तोरा लियाला फिर गड़बड़। देखो हम ला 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 कैमरामैन चेंज, नेक्स्ट कैमरामैन। पूरा हमरा नहीं चाहिए। हां पूरा चाहिए त आप के ल लो। देखियो पोजीशन देखियो त छोड़ दियो कटा दे। हल्का ऊपरी कर ना फोटो खिंचबो टाइम के फोटो फोटो नहीं कटाल हम खिंचला। हां ई ठीक है जल्दी देख बेटा। ए ए रे रे एनी ताक न रे कथी खाइ छी? आइसक्रीम। बाप रे बाप तोर कथी उगाय? आइसक्रीम बर्फ। हां बर्फ तोहर तोला आइसक्रीम तोरा आइसक्रीम। गाय देखियो अभी राति भ गेलै, पूरा तैयारी भ गेल है। तैयारी अखन कतुन भेल जनरेटर मात्र तैयारी भ गेल। देखै छी जनरेटर वाला सबके। हाँ आब आब बुझायल लाइट। आब लोग लाइट केना हो। हाँ ब्लॉगे बनि रहल है देखै छियै। ओ अनुष्का आ चलि आयल छियै। ओ देखियौ आब फेर चलि एलियै। चलि आयली की गाइस कते आदमी सब भरल है। देखियो सब चलि आयल है। कैमरामैन रेडी है, दोनों मोटा मोटी रेडी है। ओहो हो फिर से दोनों के बियाह भ गेलै। दुल्हा राजा रेडी, दुल्हा के मुंह में पान नहीं बुझाए लेकिन आशीर्वाद हो ना। होते होते हो गया अब। दीवाना तेरा रे। कनी बेसी का खियाबियो। तो एक्शन में हां आ कनी गाल में लगावा ना हो। हां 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 नहीं भेला भैया, नहीं भेला। हां नहीं भेला। और बा कते चॉकलेट ध्यान ले जा, केकरो ध्यान नहीं जाए चॉकलेट पर। ई सब के कते लुट कारण कारण के गाछ कारण ललका गाछ पैसा तोरा जेबे नहीं करे। हम हम जा ना तोरा सब से ध्यान जाके देखो। ले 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 पूजा ले। हां से ले दे दिया था नहीं करी कहां बड़ा पता है दिया था। ए बाप रे बाप की भोग गेली ओनाइते सब दिया कोई कोई चोरा ले ले हमर तक। तो पप्पे में फोटो खिंचाबै छियै हम्मे। आ तू कनी हर मूड़ी कले बाद नहीं होता। हां वन हरे कले जा मुंह। ले ले भाव ले ले मतलब से खींच सी फोटो फोटो। हां एनाहिते सब दिन हैप्पी रहिया बुझला ना। देखो रुकू ना अथी बुझाया देखू ना टेंट कर दै छियै। अपनी पेंट कर पेंट त खाली रह दिया। हां टेंट के ले ले बौआ ला फोटो खींचा एकटा खिचा रहले फोटो सब बदना दन भाग रहल छै त भागा चलो खलास भले दल सब ले भग जो हट बस।